अखन देखल जाय देशमे तऽ अवस्था एकदम कहबै तऽ हरेक किसिममे अखन डिफरेंट देखल जाय जा रहल छै। कतौ नया नियम लगै छै तऽ कतौ देखल जाय तऽ पुराने नियमके जे छै से पालना कयल जा रहल छै, फेरसँ ओकरा कार्यान्वयनमे लाबऽके प्रयास कऽ रहल छै। पहिलका जे सरकार छलै नियम सब लगेने, ओ नियम सबके फेर देखल जाय कतौ ने कतौ तऽ दोहराबऽके प्रयास भऽ रहल छै अखनके सरकारमे। तहिना अखन जे शिक्षा मंत्री किछु दिन पहिने निर्णय केने छलै जे 2083 के जे शैक्षिक सत्र जे छै से वैशाख 15 गतेसँ शुरू होबाके चाही। ओही प्रकार जे छै से देशे भरिके जे अखन स्कूल सब 15 गतेसँ जे छै से शुरू भेलै और भर्ना अभियान जे छै से 15 गतेसँ सेहो शुरू होबाके चाही। तऽ ओहो चीज जे छै से एहि बेरमे नियमके पालना भऽ रहल छै आ 15 गतेसँ जे छै से भर्ना सेहो मतलब लऽ रहल छै। स्कूल सब सेहो जे छै से पठन पाठन सब शुरू भऽ चुकल अछि। आ जेनाकि आन बेर बैसाख के पहिले मतलब हफ्तामे जे छै से स्कूल खुललाके कारणसँ स्कूल के जे किताब सब लेबऽ के लेल विभिन्न जे दोकान सबमे एकदम भीड़ भाड़ रहै छलै, जे कपड़ा सबके जे रिटर्न ड्रेस रहै छै स्कूल के, ओहो सबमे विशेष ज्यादा भीड़ भाड़ देखल गेल छलै। लेकिन एहि बेरमे ओहन अगावे किछु नहि देखल गेलै, लेकिन अखन प्रेशराइज जे छै से बनि चुकल छै अभिभावक सब। आ सबसँ विशेष एहि बेरमे जे एकटा नियम एहि बेरमे लागल गेल छै, जे ओना अखन कहबी तऽ पेट्रोल के अभाव के कारणसँ 2 दिन के विदा कयल गेल छै। ओना शनि दिन विदा अपना सबके देशमे होइ छल, लेकिन अखन रवि के जे छै से सेहो जे छै से विदा कयल गेल छै ई पेट्रोल के कारण। लेकिन जे विद्यार्थी सबके जे कक्षा पास के जे छै से परीक्षा नहि लेबऽ के सेहो जे छै से अखन सरकार कहल गेल जे शिक्षा मंत्री जे छै से अखन ई निर्णय केलकैया। लेकिन एहिके लऽ कऽ जे अभिभावक के की कहब छै आ विशेष कऽ कऽ जे अखन ई मात्रे ई नियम सही छै कि खराब छै, तऽ एहिमे अभिभावक के की कहब छै आ विशेष कऽ कऽ जखन जे शैक्षिक सत्र शुरू भऽ जाइ छै तऽ ओहि समयमे कतेक अभिभावक सब पर जे छै से प्रेशर बनल रहै छै। एकटा हमसब आइ एक अभिभावक संगे बातचीत करब जे हुनका सबके लेल ओना कहबै तऽ हमहूँ एकटा अभिभावक छी, ओ चीज हमहूँ समझि सकै छी, लेकिन ओ दोसर अभिभावकसँ हमसब बुझऽके प्रयास करब जे कोना ई बैसाख महीनामे कतेक प्रेशर भऽ जाइ छै बच्चा सबके लेल और आन आदमीके कोना कऽ कऽ और देखै छथिन करीबसँ। तऽ हमसब एहि विषयमे केन्द्रित भऽ कऽ बातचीत करब। पहिले हुनका कार्यक्रममे स्वागत करब। आइ हमरा सबके अतिथि रहल अछि इंदु सिंह, जे एकटा गृहिणी छथिन, हाउस वाइफ, आ अपन बच्चाके सब दिन जे छै से तैयार कऽ कऽ स्कूल पठाबै छथिन। अखन कोनो मतलब जॉबमे अखन नहि लागि कऽ एकटा गृहिणीके रूपमे छथिन, तऽ हुनकर प्रतिक्रिया सुनी। अपने के स्वागत छै इंदु जी। नमस्ते, धन्यवाद अपने के। अखन अहाँ एकटा पूर्ण रूपसँ जे एकटा गृहिणीके रूपमे हम अपने गृहिणी कऽ छी आ अपना बौआ के तरफ से बौआ में जुड़ि कऽ बौआ के शिक्षा में पूरा पूर्ण रूप से लागल छी और दैनिकी रूप में बौआ के थ्रू शिक्षा के प्रणाली अपना के मध्य प्रदेश, स्पेशली मध्य प्रदेश में शिक्षा के प्रणाली केना जा रहल है, केना भऽ रहल है, से समझ रहल छी। एहिसँ पहिने अहाँ जॉब सेहो करै छलियै, जॉब लेकिन बच्चे विभिन्न कारणसँ एनजीओ जॉब जे सबमे छै जॉब से करै छलियै आ एकटा खास मतलब बच्चे के कारणसँ मतलब जॉब एकदम मतलब जी जी छोड़ने छी अपने। हाँ, बच्चा के कारण से हम घर छी। जी, अखन जे मतलब शिक्षा मंत्रालय द्वारा जे अखन किछे दिन पहिने जे छै से ओ सूचना निकालने छलखिन जे कक्षा 5 के जे परीक्षा मतलब नहि लेबऽ के निर्णय जे कयल गेल छै, ओहिके लऽ कऽ अपने के जे अभिभावक के रूप में अपने के प्रतिक्रिया की छै? शिक्षा मंत्री जे निर्णय केने छथिन अपना हिसाब से, हुनकर जे हिसाब से हुनकर ज्ञान है ओहि हिसाब से तऽ बढ़िए केने हथिन। लेकिन जब पैसा के मामला आबै छै तऽ पेरेंट्स के कुछ दिक्कत हेबे करी है। आब हमरा विचार से अगर सरकार हरेक नेपाल भरि में हर स्कूल में, चाहे वो सरकारी स्कूल है चाहे वो प्राइवेट स्कूल है, दुनू स्कूल में सेम तरीका के किताब जे जे गवर्नमेंट स्कूल में भऽ रहल छै, सेम किताब अगर प्राइवेट स्कूल में भी कऽ एक तरह के होते, बच्चा सबके भी सेम एजुकेशन ने एकेडमिक एजुकेशन सेम मिलते, तऽ ओहि तरीका से पेरेंट हमरा सबके अभिभावक के भी पैसा में कुछ नीक हेतै आ बच्चा सबके भी नीक एजुकेशन, एक तरह के एजुकेशन सबके मिलतै। प्राइवेट और सरकारी जे छै से एक रंग के मतलब कमती में आओर चीजे जेना होइ, लेकिन जी, किताब सब जे किताब छै से एक हँ, एक रंग के एक होना रंग के चाही। कैलाकि आब हुँ, अब एकटा बोर्डिंग स्कूल में हुँ, कुछ अलग किताब रहल, अलग हुँ, कंपनी के किताब रहल, हुँ, दोसर में अलग कंपनी के, उहे किताब हुँ, ओहि कम सेम के आप जेना हुँ, मैथ भेलै, मैथ में तऽ हुँ, सेम सेम पढ़ाइ होतै ने, लेकिन फिर भी दोसर-दोसर कंपनी के किताब सब रहल। ओही किताब के कोनो में 400 कोनो में 200 आ गवर्नमेंट स्कूल में एकदम हुँ, सस्ता 1-150 में या कते में सस्ते में मिल रहल छै। नहि हुँ, किताबे कीनऽ मे एतेक अगर महग 5,000, 6,000, 7,000, 10,000 तक के किताबे मे अगर हुँ, भऽ जाइ छै, स्कूल फी तऽ अलग से भऽ जाइ छै। हुँ। एहि सबमे तऽ मिनिमाइज कऽ हुँ, सकै ने। कमती गार्जियन सबके अखन ओतेक कैपेबल सबके एग्जैक्टली नै रहै नहि छै, मतलब जी, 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 पेरेंट्स जी, जी। सबके आर्थिक हँ, तंगी सेहो रहै हँ, छै। हँ। तऽ विशेष कऽ कऽ एकटा अभिभावक छी अपने, जे दोसरो अभिभावक के देखैत हेबै, जी। जेना हम शुरूमे कहलहुँ एकटा अभिभावक हुँ, हमहूँ छी, हुँ। खास कऽ कऽ जे ई बैसाख महिना जखन जे अबै छै, तऽ नया शैक्षिक सत्र शुरू भऽ जाइ छै। बिजनेस वला सबके लेल अषाढ़मे रहै हँ, छै, एकदम हँ, जी। लेकिन स्कूलके लेल ई मतलब शैक्षिक सत्र रहै छै बैसाखे। हुँ, हुँ। गार्जियन सबके एहिमे कतेक प्रेशर जे छै से रहै छै गार्जियन सबके, जेना अपनो देखैत हेबै दोसरो गार्जियन सबके कते प्रेशर रहै छै स्कूल बनेने? अ, एहिसे अगाडि एहि हुँ, नयाँ जे मिनिस्टर एलखिन ओहिसे हुँ, अगाडि तऽ अहाँके बैसाख फाइनल एग्जाम हुँ, भेलै, ओहिके हुँ, लगते रिजल्ट निकललै, हुँ, रिजल्ट निकललाके बादमे रिजल्ट लेबऽ जेबै तही दिन अहाँके एडमिशन के प्रेशर हुँ, नहि स्कूल हुँ, फी तकर बाद आब बोर्डिंग स्कूल में प्रायः हुँ, त्रैमासिक लियाइ फी हुँ, एनुअल हुँ, मंथली से बेसी प्रायः स्कूल में हुँ, त्रैमासिक हुँ, लियाइ। हुँ, त्रैमासिक अहाँके 30,000 40,000 50,000 आब स्कूल हिसाब से हुँ, लियाइ हुँ, तऽ हुँ, ओहिमे तऽ प्रेशर भइए जाइ। हुँ, हुँ, आ पहिने एकदम ओहि टाइम मे एडमिशन कराउ की हुँ, कराउ भइए जाइ छलै। चाहे हुँ, अहाँ ओहि स्कूल मे कराउ या दोसर स्कूल मे कराउ। आब हुँ, एहिमे स्कूलो अगर फेरबै तऽ फेर ड्रेस के बात चलि अबै। हुँ, हुँ, प्रेशर तऽ बहुते छलै लेकिन हुँ, एहि बेर मे हुँ, अभी तक ले आब केकरो मुँहो से हम नहि सुनलियै आ हुँ, फिर हम अपनो हुँ, जे बच्चा जे स्कूल मे हमर बच्चा पढ़ि हुँ, रहल है हुँ, ओहि स्कूल से अभी तक ले जे फी बुझाउ आ एडमिशन कराउ कहि के हुँ, अभी तक ले कुछ नोटिस नहि एलै अभी हुँ, एहि अपना बेर एहि पहिने लेकिन आबि जाइ हँ, छलै पहिने नोटिस। तऽ हँ, हुँ, रिजल्ट लाबे जाइ छलै तही दिन अहाँके एडमिशन कराउ कहि कऽ चलि अबै छलैए। हुँ, नहि रिसिप्ट सब चलि आयल लेकिन अभी एहि बेर मे नहि ओहन किछो। मतलब इवन हम अखन पुछबो केलियै जे हुँ। कहिले एडमिसन गर्ने हो के गर्ने हो तऽ होइन हामी तपाईँहरूलाई इन्फर्म गर्छौँ। जेना अखन एकटा सेहो और नियम लगेलकै, 2 टा निर्णय अखन हुनकर जे छै से बहुत चर्चा के विषय बनि चुकल छै, बहस के विषय अखन बनि चुकल छै। एकटा जे निजी स्कूल सब जे साल मे हरेक पैसा तऽ ओना ओ लऽ लै छथिन, लेकिन एकटा एनुअल फी कहि कऽ जे हुँ, लेल जाइ छै, हँ। ओ फी वास्तवमे जे छै से लेना मतलब कि उ गार्जियन सबसँ विशेष लै छै ओ हुँ, चीज हुँ। रुपया। आब उहो स्कूल पर डिपेंड हुँ, करै हर कोनो स्कूल हुँ, मे कम लेलक, कोनो स्कूल मे बेसी लेलक आब हुँ, ओहू मे सरकार के कनिका देखऽ पड़तै। हुँ, आ प्राइवेट स्कूल मे मानि लियौ हुँ, चलै है तऽ पेरेंट्से के अभिभावके के पैसा से हुँ, चलै ओकर हुँ, तऽ दोसर कोनो अथी नहि। हुँ, तऽ सरकार के बैलेंस होबऽ पड़तै कनि ई जे अभिभावक के भी तकलीफ नहि होय आ स्कूलो के तकलीफ नहि कनि बैलेंस कऽ के रूल्स चलऽ के पड़तै। हँ, फॉलो रूल्स रेगुलेशन जे हइ जेना आब ओहि के रंग पेंट भऽ गेलै, कार्पेटे भऽ गेलै, डेस्क बेंच भऽ गेलै, मरम्मत करऽ के लागी एक्स्ट्रा एक्टिविटी सब होइ हुँ, छै। तऽ ओहिमे हमरा विचार से तोइक अगर हुँ, दितै ने जे एते पैसा एहि चीज के लागी, एते पैसा एहि चीज के लागी तऽ हमरो सबके एकटा हुँ, हुँ, पारदर्शिता भऽ जेतै। हुँ। आ गवर्नमेंट सब तऽ प्राइवेट स्कूल के तऽ हुँ, साफे बिसराइए गेल। आब नया सरकार एलै केना हुँ, की होइया तऽ आब देखऽ के बाकी है अखन हुँ, बैसाखे भेलै शुरुआते भेलैया। लेकिन गवर्नमेंट के तरफ से इवन अपना उपमहानगर पालिका के तरफ से एकटा हुँ, जेना मीटिंग भेल कुछ भेल बोलौलक एज अ गेस्ट गेल लेकिन दोहरा कऽ गवर्नमेंट स्कूल में तऽ कहूँ चेक उक गइए हुँ, जेबे हुँ। कयल लेकिन प्राइवेट स्कूल में नहिये के बराबर जाइ मतलब छै ओहिमे तऽ कनि ओहिमे अनुगमन समिति कम्तीमे नहिये होना होइ छै चाही नहिये होबक चाही। होबऽ के चाही एकदम हुँ, प्राइवेट आ गवर्नमेंट स्कूल में काखा पाखा कही के नहि चाही आखिर हुँ, ओहू में नेपाले के बच्चा है हुँ, आ गवर्नमेंटो स्कूल में नेपाले के बच्चा है। हुँ, आ पैसा के मामले में तऽ आब हुँ, कोन कोन टॉपिक में की की पैसा लऽ रहल है एकदम पारदर्शिता होबऽ के चाही कि हुँ, एनुअले में होइ है तब हुँ, हमसब अब जेना पुछबो केलक तऽ हुँ, पता नहि सीधे एनुअल एनुअल फी हुँ, कथी कथी के तऽ पूरा तऽ हमसब जेना आब गेस करै छी भऽ सकैए रंग पेंट हुँ, के लागी हुँ, स्कूल के हर चीज एक्स्ट्रा एक्टिविटी सबके हुँ, लागी ओहि सबके लागी लियाइत होतै। हुँ। हँ लेकिन बहुत ज़्यादा नहि लऽ कऽ एकटा सीमित ओकर टोकक सीमित छै, मे मापदंड तोपऽ होना के चाही। चाही हाँ। हँ, आब जेना आब 40,000 लेलकै, हुँ, मानि लू फॉर एग्जाम्पल हुँ, 40,000 लेलकै तऽ 40,000 मे ओहिके की-की भऽ रहल अइ? हुँ, हमरा आरके जानकारी होबऽ हुँ, पड़लै। आब लो बजट स्कूल छै, हुँ, ओहिमे ओहि 40,000 चाहे 10,000 लेलकै तऽ 10,000 के पूरा हर काम सब भेलै कि नहि? चाहे हुँ। बच्चा के ऊपर है या ओकरा क्लास के ऊपर है या टीचर के ऊपर है, केना कथी ओहि ओहि पैसा के हमरा आरके न्याय भेट रहल है कि नहि भेट रहल है, ओहि पैसा के हिसाब से। तऽ से इंदु सब जी, जेनाकि एहन टा चीज इहो चीज देखऽ मे आयल छै, जेनाकि कहै छै शुरूमे जते पैसा तोकि कऽ जे स्कूल सब कहै छै, अगर मतलब एकटा उदाहरण के लेल 50,000 अहाँके ईयरली मतलब साल के फी भेलै, ओहिके बावजूद भी जे छै से लेल जाइ छै कि यथार्थ ई देखने छी अहाँ? अहाँके हँ, बुझाइया अपना? ट्यूशन एकटा ट्यूशन फी भऽ गेलै, मंथली फी कहि कऽ लिया है नहि, ट्यूशन फी भऽ गेलै, तकर बाद एनुअल फी अलग से भऽ जाइ, ट्यूशन फी एनुअल फी मतलब शुरुआते में एडमिशन करबा ही बेर करब बेर में ही एनुअल फी लिया है। मतलब ई ओहिके कहू जे सब बेर एडमिशन के जे छै से फी 3 टा पड़ै छै, चाहे जे भी आधार एडमिशन पर के फी मतलब एडमिशन चार्ज कोनो कहियौ ओकरा। स्कूल में लेलक, कोनो स्कूल में जेना हम अपना जे स्कूल में बच्चा के पढ़बै छी ओहि स्कूल में एडमिशन फी एक बेर जे लिया गेलै दोबारा से नहि लियाइ छलै, लेकिन हम सुनने छी दोसर दोसर पेरेंट के तरफ से कि लियाइते छै, अभियो भी बहुते स्कूल में लियाइ छै। आब एहि साल से केना की होइया, एडमिशन फी, तकर बाद एनुअल फी, तकर बाद मंथली फी अलग से होइ, तकर बाद कंप्यूटर लैब अलग से होइ। जब मंथली फी लियाल जाइ है, एनुअल फी लिया जाइ है, तऽ फेर कंप्यूटर फी कथी के लिया है, एग्जाम फी कथी के लिया है, ई सब भऽ गेलै एक्स्ट्रा अननेसेसरी हमरा से। जेना जे अखन मतलब कि परीक्षा जे हटा देलकै बच्चा सबके, तऽ ई मतलब केना लगे कि पढ़ाई में मतलब सुधार हेतै कि अनुशासित जे छै से मतलब कमजोर हेतै, मतलब अनुशासित बच्चा सबके केना बुझा रहल है? परीक्षा एकटा बच्चा सबमे एक तऽ ऑलरेडी होमवर्क के प्रेशर रहबे करै छलैया, आ ऊपर से आब परीक्षा लिया, परीक्षा में अलग से प्रेशर। अपना के अभिभावक सबके की छै कि बच्चा सबके पढ़ाई के सिवा अपना सब कुछ में ध्यान नहीं दै छी ने। बच्चा सबके पहिने देखियो अपना बच्चा सब खेतो में काम करै छलै ने, खेतो में काम करै छलै, पढ़बो करै छलै, हरेक किछु बुझै छलै, हँ, हरेक हरेक एक्टिविटीज लेकिन में एक्टिव अभी के छलै। बच्चा घरे पढ़ाई, होमवर्क, एग्जाम, तकर बाद मोबाइल देखलक, टीवी देखलक, बस ओहि के सिवा कुछ नहीं होइ छै। इवन सोशलाइज भी नहीं भऽ रहल है अखनी के बच्चा सब, कहबो करब जे बाहर जाके खेल नहीं जा रहल छै। ओहि सबके लागि तऽ स्कूल के आ सरकार के सरकार के ध्यान देबऽ पड़लै आ स्कूलो के ध्यान देबऽ पड़लै। अभिभावक के पास मेन है कि दुनू गोरा जॉब करे है तऽ कनी दिक्कत भऽ जाइ है ओहिमे, तऽ कनि टाइम निकाल के कनिका बच्चो के ध्यान देबऽ पड़लै, हर तरफ से अहाँके सोशलाइजो करऽ पड़लै। अब स्कूल में जेना कुकिंग अभी जेना बाहर सब में होइया, काठमांडू के स्कूल सब में जे बैलेंस जे में रहे केने रहे, तऽ अहाँके हस्तकला सब, कुकिंग क्लास सब, से सब अगर सिखेते तऽ हर तरह के बच्चा सब सिखाइयो होते आ लर्निंग बहुत तरीका से होते। लेकिन एग्जाम हमरा विचार से अपना के जे कथी कहबै, रूल रेगुलेशन पहिले से जे चलि रहल है, और व्यवस्थित करबै अखन? नॉर्मल, हाँ, हाँ, कनी दिक्कत तऽ कनी होतै, दिक्कत हेतै। लेकिन हमरा विचार से तऽ हमरा विचार से तऽ बढ़िए है। हमरा विचार से बच्चा सबके बेसी प्रेशर नहीं देना, नहीं देना चाहिए, हाँ। ओहि कारण से ई चीज अखन आब कोई मूल्यांकन केना कयल जाय, जेना होमवर्क भेलै, मंथली टेस्ट सब होइते रहै है ना, बच्चा के बेसी प्रेशर नहीं देके मंथली टेस्ट सब, वीकली टेस्ट भेल, मंथली टेस्ट भेल, ओकर बाद फेर एग्जाम भऽ जाय, टेस्टे या तऽ एकटा एग्जाम लऽ लू, एग्जामे लियौ, मंथली टेस्ट ई टेस्ट उसब नहि कऽ कऽ, कैलाकि होमवर्क के थ्रू भी अहाँ टेस्ट कऽ सकै छी ने बच्चा के, जे की केना होमवर्क करी केना करी अहाँ। आ फेर स्कूल घर में अगर होमवर्क नहि केलक तऽ फेर पेरेंट्स सबके कनी दिक्कत भऽ जाय, बच्चा बदमाशी केलक, अथी केलक, लेकिन प्रोजेक्ट वर्क सब देलक ओहिमे, ओहू में बच्चा सबके सिखाइ तऽ होइ, लेकिन अभी के समय में पेरेंट्स सबके पास कनी समय नहि भेला के कारण से कनी दिक्कत भऽ जाइ दिक्कत छै। जेना इंदु जी अखन देखल जाय ओना ई जे ई 2 दिन के विदा अखन भेलैया, एक तरह से देखल जाय ओना अखन जे अखन युद्ध चलि रहल छै, तऽ ओहि के कारण से ई अवस्था आयल छै। लेकिन अगर 2 दिन के विदा और प्लस जे छै से सब दिन अपना सबके एम्हर जे कल्चर से जुड़ल छै तऽ सब दिन किछु ने किछु पर पाबनि रहबे टा करै छै, तऽ ओ विदा होइ छै। तऽ ओहि विदा सबके कारण अखन ई विदा जे अखन देखल जाय तऽ बच्चा सबके पढ़ाई जे छै से केना बुझा रहल, प्रभावित भऽ रहल छै ई सब की केना? 2 दिन के विदा उहे अहाँ जे कहलियै कते बढ़िया जे पबनी अपना सबके स्पेशली मध्य प्रदेश में तऽ आओर तते पबनी सब होइ छै, हर पबनी में विदा, हर पबनी में विदा रहबे करै छै, ऊपर से 2 दिन के विदा तऽ अननेसेसरी। अहाँ इंडिया में देखियौ, इंडिया में जे बच्चा, बहुते बच्चा सब इंडिया में नेपाल के पढ़ि रहल है, उ सब अहाँके 3-3 महीना के विदा रहै छै ने। अपना सब में ततेक अननेसेसरी विदा होइ छै कि बच्चा के एकटा लंबा विदा कऽ कऽ कतौ कतौ जा सकी, घूमऽ सकी, हँ, कुछ एक्स्ट्रा ना कनी सोशलाइज होबऽ के टाइम नहि भेटै छै, घर फैमिली समय कनी बैस कऽ रूल्स मतलब से नहि भेटै छै। लेकिन ई 2 दिन छोट छोट विदा सब अननेसेसरी विदा सब जे भऽ जाइ छै उ कनी दिक्कत दिक्कत करै छै बच्चा जी। एकटा अपने अभिभावक छी, अखन अपने निजी विद्यालय में अपने के बौआ पढ़ैत हेतै, सरकारी विद्यालय प्रति बहुत रास गुनासो छै अन्य अभिभावक सबके सेहो, लेकिन ई नहि छै कि जे देखल जाय विगत के अगर तुलना में तऽ सामुदायिक विद्यालय सब हुँ। पढ़ि कऽ बहुत एहन आदमी आइ के डेट में केओ अधिकृत छै, केओ सीडीओ, केओ एसपी, जी। बहुत ठाम हँ। पुगल छै। लेकिन आइ कतौ ने कतौ जतेक दिन जेनरेशन चेंज भेलै ओ नीक होबऽ के ठाम में शिक्षा ओ कतौ ने कतौ जाकऽ मतलब खराब छै। मध्य प्रदेश के हँ, शिक्षा हँ, एहिमे एकदम। कोनो डाउट नहि छै। लेकिन अपने विशेष कऽ कऽ हम अहाँ से बुझऽ के प्रयास करब जे अहाँ किया जे छै से निजी विद्यालय रोजलियै आ सामुदायिक विद्यालय किया नहि रोजलियै? एकदम कोई भी चाहते कि पैसा के हम केना बचा बचा के चली जे भविष्य में हमरा पैसा ने काज देतै। काज देते। अब वही के हिसाब से तो हम चाहबे जे हम सामुदायिक स्कूल में ही अपना बच्चा के एडमिशन कराए, लेकिन सामुदायिक विद्यालय में टीचर कैपेबल एकदम बढ़िया बढ़िया टीचर सब रहे छै, लोक सेवा पास कऽ कऽ आयल टीचर सब रहे छै। सरकार के हमरा विचार से सरकार के बढ़िया ध्यान नहीं गेला के कारण एकदम न्यून छै कि ओहि शिक्षा के अवस्था एकदम खराब छै। आब स्कूल में बच्चा सब पढ़ैत रहल, एहि कात से बच्चा सब भागि, स्कूल में बच्चा के केयर बढ़िया नहीं होइ छै। ताहिके बाद भाषा भाषी के अलग होइ छै ने, आब तरीका बच्चा केहन बच्चा गेल ओहि ओहि माहौल में अगर एनवायरनमेंट बच्चा नहीं पाबि एनवायरनमेंट बच्चा अपना अहाँके मधेसी के तऽ नॉर्मल छै, गारि बात मुँहे पर रहल प्राय। आब उ डर लगे जे कहूँ एनवायरनमेंट में जाके हमरो बच्चा कहूँ ओहने टाइप के नहीं भऽ जाए नहीं, ओहि स्थिति के देखते देखैत हिसाब से हमरा लागल जे नहीं प्राइवेट स्कूल में ही पढ़ते तऽ एकटा बढ़िया वातावरण भेटतै। लेकिन देखल जाय कहै छै प्राइवेट स्कूल सरकारी स्कूल से नीक होइ छै, लेकिन दबाव कतौ ने कतौ प्राइवेट स्कूल में विद्यार्थी सबके रहै छै। ई चीज अहाँ महसूस केने छियै? एकदम एकदम। जेना हमही सब धिया पुता में छलियै तऽ प्राइवेट स्कूल में जहिया हम दुनू में पढ़ल छी, प्राइवेट स्कूल में भी पढ़ले छी आ सामुदायिक स्कूल में भी पढ़ल छी। प्राइवेट स्कूल में एकदम होमवर्क तेते देलक, लर्निंग तेते देलक, तकर बाद से स्कूल सब में प्राय की होइ छै एग्जाम में टॉप करऽ के हमर स्कूल एकदम बढ़िया कहि कऽ य कहि कऽ बच्चा सबके रट्टूमल बेसी बनायल जाइ छै कि। हमरो टाइम में जहिया हम पढ़ी न याद नहीं केलक तऽ पनिशमेंट सब देलक, नहीं रौदा में खड़ा करल, ई पनिशमेंट सबके कारण से बच्चा सब कनी नहियो चाहलक तैयो पढ़ि कऽ गेल, होमवर्क कऽ के गेल, याद कऽ के गेल। लेकिन सामुदायिक स्कूल में कोनो कोनो में होइत होतै, लेकिन प्राय सामुदायिक स्कूल में होमवर्क एक तऽ देबे नहि केलक, अगर देला तऽ गेल स्कूल में तऽ चेक नहीं भेल, उएह सबके कारण से पढ़ाई ओते खास नहीं होइ छै बढ़िया से। इंदु जी अपने कहलियै जे हम प्राइवेट में सेहो पढ़ल छी, सामुदायिक में सेहो पढ़ल छी, अखन अहाँके बच्चा 8 क्लास में पढ़ि रहल छै। एकटा चीज कहू जे जेना महसूस अहाँ अहूँ केने हेबै आ अखन बच्चा के जेना प्राइवेट स्कूल सब में कहै छै जे पढ़ाई से ज्यादा ओ सब रिजल्ट प्रति के जे छै से चासो रखै छै, कि ई सत्यता छै? हाँ, प्राय स्कूल सब में, सबके स्कूल के नहीं कहब, लेकिन प्राय स्कूल सब में रिजल्ट पर फोकस रहेगा कि हमर हमर स्कूल के बच्चा एते परसेंट एते कहिके। पेरेंट्सो सब उएह चाहलक, पेरेंट्स के हिसाब से स्कूल सब कोनो कोनो स्कूल सब करहु अगर चाहे कुछ इंटरनेशनल तरीका से कुछ करऽ चाहलक, विदेश सब में की भरल एहिमे अगर प्रैक्टिकल कुछ करऽ चाहे तऽ पेरेंट्सो सब अपना सब कनी नहीं हमरा रिजल्ट एते परसेंट चाही। आब बच्चा फर्स्ट भेलै तऽ खुश, बच्चा कनी आब बैक भऽ गेलै, नहीं कनी सुधारे के पक्ष में नहीं जाकर मतलब एकदम ध्यान नहीं बच्चे पर एकदम बच्चा के डिमोरलाइज कर एकदम गाली केलक, बच्चा पर प्रेशर, पेरेंट्स के तरफ से भी बच्चा के प्रेशर, स्कूल के तरफ से भी बच्चा के प्रेशर वही वजह है। आ रिजल्ट के एकदम 100% रिजल्ट चाहिए स्कूल सबके जी। हिसाब से। जी बिंदु जी, आब जेना जे परीक्षा अखन नहीं हेतै, परीक्षा नहीं भेला के कारण आब जे अखन अपने कहलियै किछु काल पहिने जे बच्चा सबके मतलब गार्जियनो सब कनिक जे छै से समय नहीं देला के कारण से बेस भऽ जाइ छै। आ अखन ई चीज कहबै जे बेस सब भी ज्यादा की भए छै कि जे कतौ ने कतौ अभिभावक अपनो आप में कमजोर छै, बच्चा के प्रति ध्यान नहीं देबऽ के, कतौ ने कतौ एकटा अभिभावक अहाँ छी, दोषी अहूँ हेबै, हम भऽ सकै छै, ई थार छै। लेकिन आब जे ई एग्जाम नहीं भेला के कारण नहीं हेतै, एकटा अभिभावक छी अहाँ तऽ जे आब और ज्यादा जैसे बच्चा प्रति गार्जियन के ध्यान देना चाही, कियाक तऽ बच्चा अन्य समय में खेले कूदै छलै, लेकिन परीक्षा के समय में एकटा ई छलै जे हाँ हमरा एग्जाम छै तऽ हम पढ़बै, लेकिन आब तो एग्जाम नहीं हेतै कक्षा 5 तक, तऽ आब एहिमे अभिभावक के केहन भूमिका खेलबाक चाही? एग्जाम के मॉडल बदलऽ पड़तै कि ई नहीं कि एग्जाम नहीं लिया है ना, बच्चा कते पढ़लकै, हम पढ़ौलियै बच्चा के तऽ बच्चा कते सिखलकै। अब खाना पकबै छियै ने तऽ खाना पकलै कि नहीं पकलै ओकर कुछ तरीका होइ है ने, वो तरीका बदलऽ पड़तै कि ई पहिलुके जकाँ क्लास में की केलक ना, क्वेश्चन सब लिख देलक टीचर सब आ रट्टू मलटा देलक, उहे क्वेश्चन फेर एग्जाम में देलक, बच्चा फर्स्ट, पेरेंट खुश। अखनी से सिस्टम चलि रहल है कि स्कूल सबमे, प्राय स्कूल सबमे, सबमे नहि, प्राय स्कूल सबमे। ई नहि कह कऽ ओकर मॉडल बदलऽ पड़तै बच्चा सबके। केना नहि कहलियै तखन के कहलियै, होमवर्क जेना होमवर्के देलकै, आब अगाड़ी मे बैठा के आ होमवर्क करू बच्चा के। अहाँ पुछियौ, आब कते पेरेंट्स सब मे भी पढ़ल लिखल नहि छथिन, तऽ छर छिमेक भऽ गेलै, अपन रिलेटिव भऽ गेलै, या टीचर के रखा के कोनो कुछ दिन के लागि, या स्कूले में जाके जे बच्चा के, हमर बच्चा कते तक ले केहन नहि, जेना मैथ में भेलै तऽ जेना पढ़ाई प्रति के जे छै से चेंज कनि चेंज करऽ पड़लै। हँ, अहाँके मॉडल जे भेलै, परीक्षा के मॉडल चेंज केना करऽ पड़लै। ई बच्चा के ई महसूस नहि होय पड़लै कि नहि एकदम हमरा प्रेशर है, कम से कम ओकरा दिमाग नहि खुलतै चारू तरफ से, केना बच्चा सीखतै? एकदम पढ़ाई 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 मात्रे अगर होतै तऽ बच्चा फेर सीखतै केना? कुकिंग केना सीखतै, खेलऽ के केना सीखतै, सोशलाइज केना होतै? एते प्रेशर भऽ गेल बच्चा के। एकटा चीज कहल तऽ बिन्दु जी, जेनाकि अखन के जे बच्चा 2.5 साल में बच्चा सबके लगभग लगभग 2.75 साल में पीजी में राखि दै छै अखन गार्जियन। तऽ एकटा चीज इहो चीज कतौ बुझाइया जे डिफरेंट बच्चा में पड़ै छै, असर पड़ै छै मानसिकता में, जे बच्चा सब मतलब जे 3 वर्ष के बच्चा कतेक मतलब दूध पीबै छलै ओहि समय में, लेकिन आब ओ स्कूल में रहै छै ओहि समय में, तऽ ओहि चीज से बुझाइया जे बच्चा में ओ चीज के असर पड़ै छै? 3 बरस से नहि, अढ़ाइये दुइये बरस से, अढ़ाई के 2.75 वर्ष बच्चा स्कूल में, एकदम स्कूल में जाके बच्चा सबके धऽ देले। स्कूल के मेन भऽ गेलै एनवायरनमेंट केहन है, ओहू पर भर पड़े है। स्कूल में अगर मम्मीए जकाँ अगर केला कि जॉब अगर करे है तऽ बच्चा के केयर करे चाहबे करू, चाहे नेपाल में हो विदेश में तऽ हेबे करे, केयर चाहबे करी। अगर अपन मताइरे संगे अगर स्कूल में भी अगर केयर दऽ रहल है, ओहन बढ़िया इन्वायरमेंट है तऽ नीके है। कैलाकि पेरेंट्स सबके भी अपन भविष्य देखऽ पड़तै, केहन इन्वायरमेंट दऽ रहल है स्कूल में से तै पर भर पड़े है। आब स्कूल में जाके आब वो ओते छोट बच्चा के अगर ए बी ए सी D घसैत रहते, क ख पढ़बैत रहते, कथी असर पड़तै? खेलाए बच्चा के एकदम मम्मी के माया चाही नहीं, घर में जे माया तरीका से पढ़ोते, वो स्कूल में जाके अहाँके मारतै पीटतै की? बहुते हम एहन एहन न्यूज पढ़ने छी कि कथी कहै, बच्चा सबके आनि कऽ धऽ लेलक, आब पैसा के कारण से खोलि लेलक नहि, छोट छोट बच्चा के लागी आ किंडर गार्डन कहि के जे कहै छै, खोलि लेलक, आ ओहिमे बच्चा सबके कफ सिरप जे होइया, हम न्यूज छी एकटा देखने कि ओहिसे एकदम त्रसित भऽ केना आब स्कूल में बच्चा सबके ओहि तरीका से, छोट छोट बच्चा के, बड़का बच्चा तऽ बोलि सकैया लेकिन छोट बच्चा सबके, ओते छोट बच्चा के स्कूल में जाके धरते कफ सिरप पिया कऽ आ सुता दे बच्चा के, बच्चा सबके सुता दे। हम न्यूज में देखने छी, एकदम त्रसित छली कि बच्चा। हम तऽ स्कूल में बच्चा के धैला धेली 3 आदमी आइ काल्हि मतलब कि काम तऽ सबगोटा के लेल जरूरी छै। अखन के जे अवस्था छै, ओहो विशेष कऽ खास कऽ हमरा अहाँके देश में अखन बहुत आर्थिक मंदी, जॉबलेस बहुत आदमी छै, महगाई ओतबा छै, सबके चाही जॉब। लेकिन ई चीज महसूस करै छी जे एकटा अखन के डेट में बच्चा से ज्यादा अभिभावक कतौ ने कतौ दोषी छै बच्चा के एहन अवस्था में। हम कहब, एकदम हम कहब, अभी के टाइम में एक तऽ अभिभावक, ऊपर से अपना के सोसाइटी। आब बच्चा के हम पालऽ सकबै नहि, खाली बच्चा जनमौला से नहि ने होतै, ओकरा पालऽ सकबै कि नहि, ओकरा हम समय देबऽ सकबै कि नहि, ओहन अनुकूल समय केना छै की छै, ओ सब सोचि कऽ तकर बाद मात्रे बच्चा जन्माउ, नहि तऽ बच्चा बल्कि नहि जन्म। हम तऽ से आब बच्चा जन्मेबो कला, जेना हमसब चाहबो करबै जे हम बच्चा अभी नहि ली, समाज के तते प्रेशर नहि, अपन बुजुर्ग सबके तते प्रेशर भऽ कि नहि बच्चा लेबे के। आब अभी के कंडीशन में दुनू गोरा अगर जॉब करे है, एकटा बच्चा भी पलनाइ मुश्किल। जॉब के अलग कारण, महंगाई के अलग कारण छै नहि। आब बच्चा खाली जन्मा के खाली विदेश पठबऽ के तऽ नहि छै। खेती पाती में अभी के समय में तब खाली खेती पाती नहि, बच्चा के अपन जो खेती पाती के में भी लागि सके है, लेकिन अगर दोसर फील्ड में अगर बच्चा चाहते, खाली ओतबे तऽ नहि होते नहि। ओहि के लागि बच्चा के अगर समय नहि देते तऽ नहि होते। वही के कारण से पेरेंट्स से अलग प्रेशर, बच्चा पर अलग प्रेशर, स्कूल के अलगे प्रेशर, के पेरेंट्स सब चाहे छै कि एकदम हमर बच्चा फर्स्ट है, हर बच्चा, हर पेरेंट्स चाहे हमर बेटा फर्स्ट है, मतलब बच्चा फर्स्ट है। पेरेंट्स के सोच के कारण से बच्चा में सेहो जे छै से मेंटलिटी असर पड़ल एकदम छै। पेरेंट्स के अलग, स्कूल के अलग, दुनू के प्रेशर बेचारा बच्चा पर पड़ि जाइ है। जी इंदु जी, जेनाकि एकटा गृहिणी अपने कहै छी, मतलब हम छी, आइ से पहिने अपने जॉब करै छली एनजीओ में। अखन अखन जे ई नेपाल सरकार नया अखन आयल अइ, ओहिमे अखन शिक्षा मंत्री जे रूल्स लगेलकै, ओहिके विषय में हम अहाँ बात कऽ रहल छी। सब गोटा के आब इच्छा छै कि जे श्रीमान अहाँके विदेश छै, सबके आशा छलै कि जे आब ई सरकार एला के बाद, परिवर्तन के सरकार एला के बाद जे छै से बाहर रहऽ वाला आदमी सबके एहिठाम जॉब पेतै कि अपना ठाम मे एकदम रहतै जी कि ई चीज अहूँके फील भेल? अहूँ एकदम अहूँ एकदम अहूँ कोई भी हुँ, चाहते, चाहे हम हुँ, केकरो हस्बैंड होय, हुँ, चाहे केकरो बेटा होय, हुँ, कोई भी हो हुँ, बाहर, चाहे बेटिये सब कते हुँ, अभी तक के समय में बेटियो हुँ, सब बाहर जा रहल, चाहे हुँ, शिक्षा के कारण, चाहे हुँ, काम के कारण, हुँ, तो चाहबे करते जे सरकार एहन काम करे जे सब गोरा हुँ। अपन देश में रह के ही काम कैला करे, गृहिणी साथ में सबके सब गोरा विशेष एहि रहे। बेर मे अथी छै जे पुरुष सबसँ मतलब विशेष एहि बेर मे महिला सब छलै अग्र स्थान मे जे एहि बेर मे मतलब परिवर्तन होना हुँ, चाही, हुँ, परिवर्तन के एकदम सरकार एकदम आबऽ के चाही। एकदम एकदम तऽ हमसब हुँ, ओहि पर एकदम एकदम खुशी। कते बुझा रहल यऽ आब जे अपने ठाम मे जी, आब जी, हमर जी। श्रीमान काम करतै से कते बुझाइया? तुरंत आशा। के अभी हुँ, आशा तऽ है, देखियौ हुँ, जै जै रफ्तार हुँ, से काम कर रहल है अभी के नया सरकार ताहि हिसाब से आशा तऽ यऽ, लेकिन आब हुँ, कहिया आशा पूर्ति होय, अखन तऽ बच्चे के हिसाब से शिक्षे में हम चाहे छी कि हुँ, परिवर्तन, जेना एहि हुँ, बेर हमसब किताब लेलियै हुँ, तऽ चाहलियै कि अगर एके तरह के हुँ। जब अथी रहितै, किताब रहितै सब स्कुल शिक्षा में, प्रणाली मे फेर किताब वएह छै मतलब हँ, चेंज चेंज तऽ अभी नहि भेलै ने ओ, हर स्कुल के अलग अलग हिसाब के किताब छै, एके रंग के किताब रहतै तऽ सजिलो होइतै। वही जाहि हिसाब से शिक्षा मे आब टाइम तऽ लागि रहल है, ओहि हिसाब से धीरे धीरे आब भऽ सकैया चेंज, जे होप तऽ छै, चेंज हेतै चेंज से आशा। हेतै के होप छै। आब 1-2 साल में 3 साल में होय, आब के केना होइया देखियौ, होप तऽ छै। हँ, इंदुजी अंतमे मतलब कि अखन के जे शिक्षा प्रणाली मे सुधार मतलब करबाक सरकार के और जे अखन के जे ई अवस्था चलि रहल छै, बच्चा सबके अखन जे देख रहल छी बच्चा मतलब कि पढ़ाई के संगे संगे बच्चा डाइवर्ट भऽ जाइ छै हँ अन्य ठाम मे। आ सब गार्जियने नहि दोषी छै, सब बच्चे नहि दोषी होइ छै, लेकिन एकदम तब भी ई चीज अवस्था अखन देखल गेल छै। तऽ एकटा अभिभावक के हिसाबसँ अभिभावक और मतलब सरकार के शिक्षा प्रणाली में की सुधार होना चाही, की अपने कहऽ चाहबै? एकदम एकदम अहाँके सुधार के लागि कहियो केतबो लोग काम कर लेते ने, चाहे हम अहाँ चाहे सरकार केतबो काम करते, सुधार के बाटो हर हर हमेशा रहबे करै छै, सुधार करही पड़तै। स्पेशली हम तऽ कहबै बोर्डिंग स्कूल आ सरकारी स्कूल, सामुदायिक स्कूल के कखा पखा नहि कयल जाय, दुनू के तालमेल मिला के राखऽ के तालमेल चाही। मिला के राखल जाय, दुनू स्कूल में ओतबे अनुगमन कयल जाय। स्पेशली सरकारी स्कूल में मजा से अनुगमन होय फिर भी नहि सुधरि रहल, आब बुझियौ प्राइवेट स्कूल के की हाल होतै। गोटी संस्थान नहि मे जाके लेल एहिसँ आगाँ आग्रह भेल छलै जी जी आ फेर से सरिया के शायद ई सरकार चाहि रहल छथिन आब कते दिन में, लेकिन मतलब दुनू गोटा के अहाँके कहब छै कि तालमेल दुनू के एक बराबर होना मिला चाही। हाँ करऽ पड़तै कि आब जे हिसाब से पैसा लऽ रहल ओहि हिसाब से स्कूल में कथी कही सुविधा दऽ रहल है नहि दऽ रहल है, केना है कथी अनुगमन तऽ करऽ पड़तै पढ़ाई लिखाई में शुल्क खाली निर्धारित होबऽ पड़लै एकदम एकदम स्कूल के शुल्क अनुसार एकदम से एकदम होइन। शुल्क निर्धारण, तकर बाद ड्रेस भी हमरा विचार से प्राइवेट स्कूल के एकटा सरकारी स्कूल के एकटा पहचान में आबे जी प्राइवेट स्कूल के बच्चा है आ सरकारी स्कूल के बच्चा है, या दुनू सरकारी स्कूल के बच्चा करके एक रंग के ड्रेस भी हर पूरा नेपाल भर में लगा सके, एकटा सेहो में न्यूनीकरण कऽ सके ने फी में। तकर बाद अहाँके ई किताब एक तरह के भऽ जेतै, ओहू में भऽ जेतै। आब सोचब तऽ पड़तै। जे आ गार्जियन के की सलाह देब चाहबै? एकटा अभिभावक के गार्जियन हिसाब से सब अभिभावक के की जी देबै? जी जी आब टाइम तऽ जॉब करऽ वाला सबके तऽ दिक्कत है, फिर भी अहू में सरकार के कनिका देबऽ पड़लै कि जेना हरेक ऑफिस में जेना छोट बच्चा के राखऽ के लागी स्कूल के सटाब वही अगर एकटा बाल विकास टाइप के अगर खोलि देलियै ना, एकटा टीचर एकटा बच्चा के देखऽ के लागी बाल विकास टीचर टाइप के एकटा धऽ कऽ आ ओही एकटा खोलि देलकै एकटा कोठा में हर कर्मचारी के बच्चा अगर रहतै तऽ ई में कनि एकटा सरकार अगर नहि सोचि दी तऽ बहुत नीक एकदम। बहुत बहुत धन्यवाद देवा साहब इंदू जी के, किया तऽ एकटा अभिभावक के हिसाब से अपन बात रखलखिन है। स्वाभाविक छै जे ई परिवर्तन की सरकार अखन परिवर्तन के बात कर रहल छथिन आ कतौ ने कतौ जाकऽ शायद ई नीके डिसीजन लऽ रहल छथिन, कियाकि तऽ बहुत देखल जाय अखन बच्चा सबके वास्तव में पढ़ाई से ज्यादा प्रेशर ई भए छलै कि हरेक 3 महीना पर एग्जाम मंथली होइ छै, ओहि 3 महीना में जखन हरेक गार्जियन कैपेबल नहि भेला के कारण से, आर्थिक अवस्था कमजोर भेला के कारण से, पैसा टाइम पर नहि बुझला के कारण से प्रेशर बच्चा के ऊपर अबै छलै। तऽ ई चीज जे छै से अंत होनाइ मतलब जरूरी समझै छथिन ओहो। आ ई कतौ ने कतौ जाकऽ सब अभिभावक के शायद इच्छा छनि। तऽ इंदू जी अपन बात रखलखिन आ सरकार पर अपन जे छै से बहुत चीज एहन शिक्षा प्रणाली में सुधार के एकटा आशा रखलखिन हेँ, तऽ ओ होबऽ के चाही। आगामी दिन में फेर हमसब अगर बात करी तऽ चेंज भऽ जाय ओहि विषय पर। अखन के लेल जे छै से इंदू जी के धन्यवाद दैत कार्यक्रम से हम विदा ली। नमस्कार।